खेती में गे। बाप रे बा, ई साग तोड़े वाली सब के एको रत्ती लाज शरम होय है? आय गे, के छे गे? ई सबटा हमर खेती के धांग धांग के नाश कऽ देलक। एते महगा गहूम हम केली खेत में आ सबटा गे साग वाली। बाप रे बा, एको रत्ती लाज शरम नहीं लगे है कन। तोरी बा, ई तऽ हमरे खेत में साग तोड़े है कन। आइ रुक तोरा, आइ हम तोरा पकड़ लेलियै। रुक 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 रुक, धा लेलियै, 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 धा लेलियै। छोड़बो हम तोरा। तोरा से हम जुर्माना लेबो। हमर बाबू कहलकै छल कि केकरो तू पकड़िया ना खेत में तऽ जुर्माना दे। चल, 12 रुपया निकाल, 12 रुपया निकाल। 12 रुपया के मैया। 12 रुपया ला, 12 रुपया जुर्माना लेबो, 12 रुपया दी। नहीं गई, ई बता तू। चल, रुक ना, रुक। सुन ना गे बुढ़िया। बतबै छी एकरा हम। की बतबै छै? 12 रुपया। 12 रुपया जुर्माना ला। देबी 12 रुपया? एकरा समझे उमझे न न अबै छै। 12 रुपया जुर्माना। 12 रुपया? हाँ, 12 रुपया, 12 रुपया, जल्दी। ठीक छौ, ठीक छौ, ठीक छौ, तोरा 12 रुपया जुर्माना देबौ। आ गे गे, कथी के 12 रुपया जुर्माना देबी तू गे? महंगे। हैं? इमरा ये 12 रुपया उ बकले लहा छै। हाँ, से आ तऽ हे, लग सुन न, बक बता छिते छै आ लगै छै पढ़लो लिखलो से नहि तऽ छै। ओनाही लगै छै बकलो लोग जकाँ। हाँ। लोग के नुकसान कोई कऽ दै छै हाँ। तऽ 12,000 मंगै छै। ओ तऽ हाँ, ठीके कहै छै। 12,000 मंगै छै। हाँ। आ ई कहै छै 12 गो रुपया छै। तऽ 12 रुपया मंगै छलै। सुन न। हाँ। हम ओकरा केना दै छियै 12 रुपया से हम बुझबै। हाँ। तो जो हाँ। आ की करू, उमर बथुआ तोड़ मन लगा के, ठीक हाँ, छौ? हाँ। आ हम अबै छी, ठीक छौ? ठीक छै। हाँ, एते रहिए, हम अबै छी। हाँ, कने एते देर में अबै छियै। ला ला। 12 रुपया। हाँ, 12 रुपया दे ना। तोरा 12 रुपया नहीं, तोरा 24 रुपया देबौ। साइड में चल ना। 24 गो रुपया देबी? हाँ, चल ना, चल। 24 गो रुपया देबी। केनी जाइ तोरा छी गे? पाइ देबौ एतै। कतौ? सुन ना। हाँ। एते बैस ना। एतऽ बैसबी? आगे बैस के कथी करबी? पाइ देबौ तोरा। हाँ, बैस के? पाइ, हाँ। अरे तो तू हमरा से बियाह करबै? हाँ, हम तोरा से बियाह करबो। हाँ? हाँ। सच्चो? सच्ची, अखने हम तोरा देखा दै छियौ। ई की करै छै? कपड़ा खोलै छियै। कपड़ा किया खोलै छै? अरे, एगो फिल्म में देखलियै, एगो के बियाह होइ छलै ना, तेनाहिते कपड़ा खोलै छलै, बुझली? तू खोल। रे रे, बियाह में कपड़ा नहीं खोलै छै रे। कपड़ा किया खोलै छै तू? तऽ कथी करियै? तू खोल ना, तू खोल ना कपड़ा, तू खोल ना। खोल ना। खोल ना एकर। चोटी के बांधि दै छ? हम अपने ठे बान्हि लै छियै। बड़ नीक लगै छै। कतऽ मेला से खरीद के लायल छै ई? हाँ। हाँ? हम्म। ठीक छौ, अब बियाह शुरू होबे के चाही। हाँ, शुरू कर ना, तऽ शुरू कर ना, जल्दी तो चल। पीछे घूम ना। पीछे घूमियै? पीछे घूमबे तऽ ने बियाह होतै। तऽ फेर हम अपन बियाह केना देखबै पीछे घूमबै? अच्छा, ठीक छौ, आगे से कह दै छियौ। एना कर। एना हम कथी ला करियै? रे, बियाह होइ छै तऽ लावा लोग छिड़ियाबै छै ना। लावा? हाँ। हाँ हाँ, लावा छिड़ियाबै है कन सही में। सब चीज बुझै छै तैयो अंटी नहि जाइ छै। तऽ लावा कहाँ है? तू हाथ एना कऽ के हाँ। आ राख, आँख बंद केने रह आ तकरा बाद एहिमे हम लावा रखबौ, तकर बाद तू छिड़ियैये। ई तऽ हमरा सुन ना, लावा नहि तऽ ई फूल धऽ दी ने एहिमे। फूल रख दियौ? हाँ। ठीक छौ। धऽ, जल्दी जल्दी धऽ ना, नहि तऽ सारा हमर बाबू चलि जेतै तऽ हमर बियाहो नहि हो जायत। आँख बंद कऽ ले, आँख बंद कऽ ले। तोरा मंत्र पढ़ाबै छौ? तू ही पढ़। इदम मंगलम भगवान विष्णु आबै छौ? नहीं, हमरा नहीं आबे है। अच्छा, बियाह के गीत गो। कौन वाला? कोन वाला गीत गो ना। जल्दी लावा छिड़ियाई ना। रुके ना तऽ लाबा छिड़ियाबै छियौ। तुमरा माथामे सिन्दूर रखबे मांगमे, हमरा हमर घर वाला तू हो जेबे। आबे के बाद पैर पसार, पैर पसार। ओहिके बाद हम हाँ हाँ, पैर पसार, नीचे के पसार। ओहिके बाद हम सुहाग रात मनेबे नहि दे। अच्छा, एक एकटा बात कह। हाँ। तू सुहाग रात मनेबे हमरा संगे कि हम मनबौ? तू हमरा संगे मनौता है, हम तोला संगे ती। कते नीक छै रे तू, हमरा एते मानै छै ना। हमहूँ न तोरा से बड़ प्रेम करै छियौ। तो जल्दी कर ना, जल्दी कर ना। लावा कितनी देर से रखने छै, हाथ हमर दुखाय है, जल्दी छिड़ियो ना लावा। हाँ। हाँ। कहलियौ कि हम मंत्र पढ़ऽ जाइ छियौ। हाँ। ठीक छौ? आ तू एतै से सुनैत रहिए। हाँ। ठीक छौ? ठीक। आ तू पढ़ ना। बोली ना तब ना पढ़बै। हम उम्हर से पढ़ै छियौ, सुनी है की? ठीक हो। ठीक छौ, एतै रह। जल्दी कर, हमर बियाह होते, हमर सुहाग रात मनेबै, हम सुहाग रात मनेबै, हमर बियाह होते, हमर बियाह होते, ई हमर बियाह होते। कहाँ गेली गे? जल्दी कर ना, लाबा छिड़ियो ना, लेट भऽ रहल है। बाप रे। कहाँ चल गेली गई? गे बता के कहाँ धो देली? बता के एहन जगह रखेली या कि अब दोबारा नहीं एतो एता। कहाँ धो देली बता के? छोड़ ना। हाँ? उ ललिया के दिमाग लागल छलैया, हम अपन दिमाग लगेलियै या ओकरा कतौ एडजस्ट कऽ वाह, ई देलियै। ललिया बड़ तेज छै हमर। चल चल से बथुआ तोर। हाँ तो तो तोर बथुआ। या क्या छा गया मोगिया साहब? या हमरा सरसा खेत में से निकाल लगे। या क्या छा गए? क्या बेला दिया सब गए? आही रे बा, हमरा खेत में ई मोगिया सब घुसल है। आय धान लियो, धान लियो, धान लियो, धान लियो, छोड़ ना, धान लियो, क्या धान लियो, छोड़ ले, धान लियो। छोड़ ले, छोड़े छी केना छोड़े छी, छोड़े छी केना छोड़े छी? क्या छोड़ कथी रे? तो क्या छा? हम क्या छी? हाँ? ये हमरे खेत में तू संग तोड़ै छ आ कहै छी क्या छ? छोड़ ले। क्या हमरा माय के पकड़ने छ तू? क्या धान ले लियो गे? रे, आ हम छोड़ छोड़े ले, वाला छोड़ नहीं ले, छोड़ ले। छियौ। माय के छोड़ो ना। छोड़, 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 छोड़ छोड़ो ना। नहीं नहीं, एकदम नहीं छोड़ सकै छियौ हम। ई बुझाइ छै केहन छी जुगाड़ धान के की करबा हो? घरवा नाम है, ढोरबा जकरा एक बेर धान ले छियौ ओकरा हम छोड़ै नहीं धान छियै। के की करबा हो? अच्छा, अरे नहीं छोड़बै हम एको। केना नहीं छोड़ू? मार, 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 छोड़। क्यों ओहिना छोड़बै गे? अरे बाजार पर पहिले हमरा दंड चाही, कथी के दंड चाही? जुर्माना चाही। जुर्माना हमरा लेबही? के तोरा माय के छोड़बो गे। नहीं त हम धेने रहबो। छोड़ हाथ। दंड धेने रहबो, जुर्माना। धेने रहबो। दंड जुर्माना ले। हाँ। दंड ले, दंड जुर्माना दै छियो। दंड, दंड दंड। राठौरी, सागो छिटा दे। हुनका नहीं चला, नहीं तो फायदा हटा के बते बुढ़वा कहेंगे ना मुंह में मोटका मुरई जका घेंट पर से तोड़ देबो। जुर्माना लेने हम नहीं छोड़बो। कते लेबै दंड? 500 रुपया ला। 500 रुपया। हाँ। 500 रुपया ला। दादा सुनू ना, चलू ना, हाँ? चलू ना एनी। इधर? हाँ। गे तू बैंक जमा रुपया भजावे लगे, इधर चल। एतऽ ना, एतऽ 500 रुपया। एतऽ? हाँ। कहीं ना अकेले में देबो। 500 सुनू रुपया ना, ला। हाँ। ओनी चलू ना। चलू चलू। चलू हियाँ पर साइड में, हियाँ पर अहाँके हम दंड दै छी, जुर्माना दै छी। चलू। हियाँ, हियाँ। जो बुढ़वा, मैं तो हमर 16 बेर के तोरा दंड जुर्माना देता। अहाँके घरमे परिवार उवार नहि है? अहाँ जे एना करै छियै दोसरा पर? परिवार रहते तऽ हम बेकहल नहीं थी, चोर में बौऐती कि हमहूँ कमल ओढ़ के सुति रहती खटिया पर। आँय, नहि है परिवार? कहाँ से एतै? आँय, कहिया मरि गेल परिवार? आ भगला के जे है, जखने हमर नया जिंदगी के शुरुआत करे के समय एलै ने, हाँ, कनिया हमरा छोड़ के दुनिया से चलि गेल। नहि कानू, नहि कानू। बुझली? नहि कानू। बियाह करबै? आँय? बियाह करबै? बियाह आबै उम्र में हमरा से के करत? ए एकटा कनिया के कऽ के लेलियै, हाँ, ओकरा साथे सोहाग दिन मनेलियै, बेचारी मरि गेलै। अच्छा, सोहाग दिन मनेलियै? हाँ। आ लोग सब जे है सोहाग राति मनबै, हम कहलियै हाँ। सोहाग दिन मनेबै। दिने में मरि गेलै उ? आ उ मरि गेलै बेचारी। आ, तहिया से मसोमात नहीं तऽ घुमि रहली हन, कोनो हाँ, फाटल पुरान के हाँ। आशा नहीं भेट रहल हन। ए, अहाँ तऽ अहाँ बुझियौ कि आब भेट गेल। आँय? भेट गेल आब। भेट गेल? हँ। केहन बात अहाँ बाजि रहल छी, के हमरा से करतै बियाह ये? ए, भेट गेल आब अहाँके। भेट बुझलियै? गेल? हँ। कहू ना, कहू ना, के छथुन? हम छियै। अहाँ छी हमरा खातिर? बाप रे बा, हमरा जिंदगी में तऽ फेर जे है अहाँ हमरा उजाला ला देलियै। आ गेलै ना? हाँ। तऽ आ कहैत कहैत रहियै कि दंड लेबै, जुर्माना लेबै, 500 लेबै। हटाउ ना। आ सुनू जब ना, ई सुनू बात ना। भऽ गेलै तऽ 1500 के के पूछै है? के पूछै? हैं? ई तऽ 50 लाख के संपत्ति भेट गेल हमरा। हाँ, आ सुनू ना, ई कहू लाउ ना। ना, ई लाउ ना। हैं? ई लाउ ना ई। ई केना दऽ दू? आ एना कऽ के लाबा नहि छिड़िएबै? ओ लाबा। लाबा छिड़िएबै? हाँ। ई तऽ बियाह में होइ है। होइ ना? ई विध होइ है। तऽ ई लिया, ई लिया। लाउ, लाउ। आ ई ई हटाउ ना, देखियौ। एकरा अरे हमरा पहिले देख लियौ शकल के। नहि, रे बाल सब न पाकल है, लेकिन केस हमर कारिये है। हाँ। ऐसे पता लग रहले हन कि हमर जुआनी अखन तक बचल है। लाउ, लाउ। बुझली? लाउ लाउ लाउ, हाथ लाउ, हाथ लाउ, एना एना करू। बनू बनू एना- बनू। एना करू। आ ये हाथ बन के लाबा छिड़ियबै है। हाँ। बनू बनू अहाँ बनू। नहि देखले छियै लाबा छिड़ियात केकरो? आँय? नहि देखले छियै केकरो लाबा छिड़ियाइत? देखने रहियै हाँ। लेकिन ओहि समय में हाथ नहीं बन्हैत ए रहै। लबका युग आ गेलै या। हाँ, हो सकै है नहीं, आधा बेस में बियाह होय तऽ अहिना हाथ बान्हि के लोक लाबा छिड़ियबैत होतै नहीं? नहि नहि, का युग अइलै हन। हाँ। बुझलियै, अहाँ ने आँख बंद के करू तऽ हम ने मंत्र पढ़ब, बुझलियै? हाँ हाँ हाँ। मंत्र पढ़ब आर, बुझलियै? हाँ। आ गोरो के बान्हऽ के पड़तै। गोरो के बान्हबै? हाँ। बुझियौ। हाँ, ला, तब गोर केना? ला ने, दुनू गोर ला ने, दुनू गोर। गोरो? हाँ, गोर एना करू ने, दुनू गोर। बुझियौ एना ई करू। कोन विध भेलै ये? ला ने, लो। ओ गोर ला ने। लो। हे। अहाँके जेना हे? मन होइए तेना आँय? काका बान्हू। हाँ, आ हे। हम ना ओने जाइ छी, बुझलियै? हाँ? मंत्र पढ़बै की हम, बुझलियै? हाँ हाँ। आ जेना जेना हम मंत्र पढ़बै ने तेना तेना आइ हमरा अहाँ? मन के मनोरथ बुझाइ है हे, पूरा भऽ अहाँके जायत। घरे जेबै तऽ सब की कहतै कि कोन कनिया ले एलै ने? के की कहतै, ओहिना लोक जड़ि मरि जेतै, बुझली? हाँ हाँ, ठीक आँय? कहै छी। ई अपना जिंदगी के हम ओहिना जे व्यर्थ में जाय दू? हाँ, देखियौ, ठीक छी, अहाँ नीक आदमी छी। हम चाहै छी जब तक जिंदगी हमर जिंदा है तब तक हंसि खेल के खेलाइत रही। तऽ अहाँके बुझली? मोछ कते नीक लगैया, बड नीक मोछ लगैया। लोक ई जुल्फी बड नीक लगैया। हाँ। आ सुन न, सुन न, अरे तोरी के, अरे तोरी के, बड नीक देखियौ। लगैया। सुन न, सुन न। सलमान खान नहीं तऽ बाल हमर है का। हाँ, बड नीक लागैया। आ सुन न, जल्दी हम पढ़ू ओने न मंत्र। हम ओनी जाइ छी, बुझलियै? वहाँ पर से मंत्र हम पढ़ब ना। वहाँ से पढ़बै? हाँ, आ जेना जेना हम पढ़बै हाँ। ओना ना अहाँ बोलब, बुझलियै? आँख के बंद कर लू, आँख के बंद कर लू ना। ओ ठीक ठीक, जाओ जाओ जाओ। अब चलो मंत्र पढ़ै छी हम। जाओ, ढोराईपुर जाओ। के ढोरबा सबसे बड़ा कमीना, ढोराईपुर के ढोरबा सबसे बड़ा कमीना। ओ ई कोन मंत्र भेलै ये? ढोराईपुर के ढोरबा सबसे बड़ा कमीना। हाँ, आगा पढ़ियौ। की पढ़ू मंत्र? पढ़े लायक छोड़ी तऽ तब ने मंत्र पढ़ब। आ जाओ सरबा, ई मौगी मर्दबा केना बनि गेलै? के बजै छै ने? तू के बजै छ रे? अरे तू बतेला रे, हम छी कहबै का खानदान के। तऽ हमहूँ कोनो आरी गारी खानदान के छी? हमहूँ बड़का खानदान के छी, ढोरबा के बेटा छी। आइ रे बा, ई अपने गाड़ी लागि गेल। अरे तू ढोराईपुर के ढोरबा के बेटा छै, हम खुद ढोरबा बाजि रहल छियौ। ढोरबा बाजि रहल छियौ? हाँ। बाबू तू? अरे बेटा तू मंगला रे। बाबू तू हो? हाँ रे बाबुआ, हम छियौ रे। ए, बाबू। आँय? बाबू। अरे तोरा हम जे भेजलियौ गहूम के ओगरबाही करे ला, तऽ तू एक घंटा से की कहै छला तक बाद में रे? की कहै छ बाबू? हाँ। एगो छौड़ी कहलक कि हम बियाह करबो तोरा से, बुझलो? हाँ। आ पकड़ के लऽ आयल, हाथ गोर बान्हि देलक, कहलक कि लाबा छिड़िएबो, हाथ दुनू एना कर आ एना कऽ के फूल दऽ देलक। अभी तक लाबा छिड़ियाबै छी, छौड़ी घुमि के नहि आयल हन। आहि रे बाप रे, इएह बात तऽ हमरा संगे भऽ गेल रे बौआ। हमहूँ यही ना एकटा मौगी के धऽ लेलियै आ ओहो हमरा साइड में कहलकै चलू जुर्माना दै छी, जते क्षति भेल हन तेते, आ से हमरो हाथ पैर बान्हि देलक हन आ तखनी से हम लाबा छिड़िया रहली हन। ना लाबा हाथ में, ना ना लाबा हाथ में है, ना उ मौगी हाथ में है। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।